छोटी दिवाली जे दिवाली के एक दिन पहले मनायल जाइ छै और ई शांति, समृद्धि और सुख के प्रतीक छै। गोर लागे छै अहाँ सबके, स्वागत अछि हमर चैनल पर। आइ हम अहाँ सबके बतायब कि छोटी दिवाली किया मनायल जाइ छै और केना मनायल जाइ। एहि दिन देवी काली, यमराज जी और भगवान कृष्ण के पूजा कयल जाइ छै। कथा अनुसार एहि दिन भगवान कृष्ण नरकासुर नामक राक्षस के वध केने छलखिन हैं। एहि दुआरे ई दिन के अंधकार पर अच्छाई के जीतो मानल जाइ छै। एहि दिन लोग दीप जला कऽ भगवान के धन्यवाद करै छथिन और मिथिला में छोटी दिवाली बहुत खुशी और सादगी के साथ मनमल जाइ छै। एहि दिन लोग भोरे भोरे नहा धो कऽ घर के पूरा साफ सफाई करै छथिन और साँझ में दीप जलबै छथिन और किछु आदमी तऽ यमराजो ला दीप जलबै छथिन, जाहिसँ परिवार में सुख और आयु बनल रहे। छोटी दिवाली हम सब ला प्रेम, सादगी और शांति के प्रतीक अछि। एहि दिन हम सब अपन मन के अंधकार के मिटा दै छियै और अपन जिंदगी में उजाला लाबै छियै। अहाँ के घर में छोटी दिवाली केना मनायल जाइ छै, हमरा कमेंट में जरूर बतायब। और हम महालक्ष्मी से प्रार्थना करै छियै कि जेना ई दीप में उजाला छै, ओनाहिते हमर और अहाँ सबके जीवन में उजाला बनैत रह। छोटी दिवाली के हार्दिक शुभकामना।